सबके तऽ 12 गो लटारमे रहै छै। जल्दी जल्दी चलि तऽ फेर जाइमे टाइम लगतै। भऽ गेल, चलि एली। हिनका कपड़ा लत्ता पहिरऽ लगै छी तऽ अहाँ कते हल्ला करै छी। हमरा सबके कहाँ टाइम लगै छै कपड़ा लत्ता पहिरऽमे? आँय? अहाँके टाइम केना लागत? पैंट पहिर लेली, शर्ट पहिर लेली, निकलि गेली। हमरा सबके ओतने रहै है। ए, अब शादी बियाह के घरे किनका पहिने जबै, किनका ओकरा सारू के बेटी के बियाह है तऽ ओकरा किनका सहयोग कऽ देबै। अहाँ घरमे सहयोग करबै, हम बाहर सहयोग करबै, तब ने होतै। हाँ, ये जाइ छी, बहुते चीज धरऽ पड़ी बियाह के लागी। अब से तऽ भरि झोरा धऽ लेली। कपड़ा लत्ता पेनहब ओढ़ब, 4 दिन रहब तऽ 4 रंग के। हाँ, से तऽ हम जानै नहीं छी से। हाँ। एकदम मिनट मिनट में कपड़ा चेंज होइ है। हैं? हाँ तऽ चलू। आ बेसी चमकब उमकब नहीं। यो अहूँ लागी धऽ लेलियो, कथी पर ध्यान है अहाँके? हाँ, नहीं तऽ कूदब जे से। बियाह शादी तऽ कूदते। ओते नहीं कूदब। चलू। लाइन मारत ओहि गाँव के आदमी सब। फुलझड़ी गे बौआ गे, कतऽ छे? या ए दुनू बहिन लाल लाल पहिरने के फोन पर बात केने छल। गोर लगै छी जीजा। खुशी रह। आह, बाप रे बा, आवे में तो कोई दिक्कत ना भेलो दीदी? कोनो दिक्कत नहीं भेलैया। हाँ, कनिका सवेरे अइते तऽ लेट कहूँ अलै। ओ साली जी। बोलू ने जीजा। ओ कनिका मनका दिक्कतो जे भेलै है ने, हाँ। आ अहाँके जे ई मुखड़ा देख लै छी ने, सब दिक्कत खत्म भऽ जाइ छै। एहन बात नहीं बाजू जीजाजी, नहीं तो दीदी के जलन होए लगती हमरा से। जगसन कहिया जे हमरा कैला जलन होइत? बेटी भऽ गेलो बियाह करऽ वाला। हाँ, उहे तो हम कहली। आ जीजा तो मजाक करना है तो ना ना छोड़ता है। आ, ठीक आ है। जीजा जोड़े तो मजाक चलते रही की। बहिन गे। आ कनिका कनिका जलन होइ है की? होई है। महकै हो ना। कहली बहिन, बिहान हो मटकोर ना? हाँ, बिहाने है। सब चीज ओरियाबऽ के है तो लेट से जइली, फिर केना होता है? सुन ना। हाँ। हम पूरी के सब सामान धऽ लेलियो, बुझली? हाँ। पका के लेती तऽ बसिया भऽ जेतौ। हाँ। काल्हि हिया पका देबो भोरे से। होते दुनू बहिनी मिल बबर के कऽ लेब सब काम। आ सारू कतऽ गेल? ओ दूरे दिसन गेले, कहै छलै जाइ छी सामान उमान लाबै लागी, ओरियाबै लागी। हाँ। तऽ हम देखिए। देखिए ना, हमें बोला दिए कहूँ दूरा पर होते। अब तू अपन काम कर, दुनू बिना बहिन चलि के आयल हो तब कनिका सेवा सत्कार दहो ना। होते, जाओ ना तो वही होते, दूरा उरा पर होते कहूँ दुकान सुनू, उकान पर। कहै छी। हाँ। आ कोना में बैस के दही चूड़ा के खाली नहीं खबै, नहीं तऽ सर्दी कऽ लेब। बा जमाय गे, घर से बहरा देखला अहाँके हमरा पर ध्यान रहैया। आ छुछुन्नर चालि है अहाँके तऽ कही केकरा। देखै छी बहिन, तोरा बहिनोइ के भीड़ आबो हमरा पर। जीजाजी, अते केला भिड़ल छी दीदी पर? अब भीड़ पर ही ना, एकर आदत खराब है, छुछुन्नर आदत है। कोना में बैठ रहता, दही खा लेतो, मिठाई खा लेतो। बियाह शादी के घर है तऽ मिठाई नहीं खाब, ना। दही नहीं खाब, आ नाचब नहीं तऽ केना भेलै दीदी? ठुमका लगाबे के। आ तऽ से सब तऽ ठीके है। आ तब 15 दिन नाक बहैत रहै छै, नाक से पेट झड़ी भेल, तब तखन तखन ये ये दवाई आनि दू ने ये। अहाँ छिते छी ने सेवा करला। हाँ। तऽ भेलै कि हम चल। वएह अहाँके नाक पोछैत रहै छी। सारू के खोजू गा। जाइ छी। चल भाई। चल, ई सामान तऽ हम ही पकड़ लै छी, चल घर में। फुलझड़ी, ये फुलझड़ी। ये भाई, ये कतऽ भाई। चलि गेली ना तोरी ये के? काल्हि को हमरा पोती के मटकोर है। ये देख रे बेटा। हाँ माय, कतऽ गेल हलै हमर? रे गेल छली कतऽ? सब बेटी के बियाह होई तऽ गीत गाबऽ जाइ छी हम, आ सबके घरे पैस कऽ कहि अबै छियै, आ एको गोरा नहि अबै है। देखा देबै हम ओकरा सबके। ओते ने केला ओला आरो ओते बढ़ै छै। आइ कहाँ फुलझड़ी? फुलझड़िया घर में हतो। केना कथी भेल बनी? कथी कही माय, सब चीज तऽ कार्ड उड तऽ छपा के आइने देले छियौ। हाँ। गेलै डीजे सीजे सब बुक कैलू हँ, टेंट उंट सब काल्हि से लागे के शुरू भऽ जेतौ। ये दैया, अरे तऽ कार्ड जमे घरे पहुँचा दही। विशेष आदमी अतै ने तऽ डलहर हमे विशेष रुपैआ पड़तै। ई तऽ 500 कार्ड छी छपा लेल, आब कते छपा लियौ? तऽ सबके दऽ दही। भरि गाँवमे देबी तऽ ओ बढ़ि जेतौ आरो। आ कहि दै छी बेटा, डीजे बाजक चाही आ भोजपुरी गीत लागक चाही। सब बेटी के बियाह में जे दैया भोजपुरी गीत जे रही बजैत तऽ हल्का मचैत रहे। आ हमरा पोती के बियाह में हमहूँ तऽ हल्का मचेबै रे। हम तऽ केहन केहन गीत गा लै छियै बे। हमरा पोती के जे अपटन जे लगतै तऽ कहबै के ये लगावल फूला बारिया के सारा उबाजला हे, आहे दादी पीसत बासिया पटना बदना गम की उठी है। है तऽ तू रेडी में गो गाना, हमरा न सुनू उ सब। आ कनिया बजो, कनिका कनिया के तुम। कनिया, कनिया छा। कथी भेली माय? कथी भऽ गेलै? चुपचाप बैठ। कथी भेली से कोनो बात? हे यौ बैठू ने, कथी भेलै से बोलू कैला? कही र कही। दुनू केला गरमायल छी हमरा पर? बियाह ए ए नहीं देखो, कथी कथी कैली घर में? कथी कथी कैली? हाँ, की की सब बाकी है से सब कहब तब ने हम जई बाहर आनि देबै। गे दैया, उहे हम लिस्ट बनबै छलियै, अहाँ सब एते हल्ला करऽ लगली कि हमरा टेंशन भऽ गेल कि कैला हल्ला करी। लिस्ट बन छल कि लिपस्टिक लगबैत रहले? आ ये लिस्ट बनबै बियाह छी शादी के घरे तऽ कथी सजबो नहीं करू, ओतनो नहीं करू हम। तऽ कनिया कथी कथी ओरियाइने छ से कह। माय, शादी ब्याह के घर में कथी के जरूरत पड़े है? मेहंदी रसम होते, हल्दी रसम होते, हाँ। गायक सबके बोलावे के गीत उत गते। भाई टोला हम कहाँ जाइ छी, कोनो धोछियाही नहि अबै है आ ओकरा सबके होही तऽ हम दौग कऽ जाइ छी। माय केला नहीं होते? यहाँ बढ़िया से बोलावे, प्रेम से बोलावे तब ना सब आता। हम रेडियो में फूकि देबै। हाँ तऽ फूकि दियौ। रेडियो में कहि देबै अबै है डीजे वाला तऽ ओही में फूकि देबै, सब चलि अतै। हाँ, केला कि हमर बेटी के बियाह है, एहने ना है। हाँ। पूरा रसम करबे हम अपन बेटी के बियाह में, एको गो रसम नहीं छोड़बे। कहलू आ कथी? चल खुशी के दिन है, जे कर कर दे तहूँ सब कर, लेकिन बढ़िया से। आ हमहूँ अबै छी किनके और बाहर से की की सौर सामान सब लाबे के हो। हाँ। देखिए जब तक बियाह न होतो तब तक सामान घटले रहे छी, बुझलै की? हाँ बड़ टेंशन जो रे बेटा जो। बियाह भऽ गेलौ बुझिए काम खत्म हो। जो हम तिल के कूटऽ जाइ छी। हाँ, ठीक। ओहि घरारी पर जो। ले ले। फोन करै छी। हेलो, फोन केला नहि उठबै छियै? हेलो, हाँ व्यस्त छलियै तै बनी फोन उठबै छलियै। करी हमर बियाहके आ केकरो तिनी माया अभी हवा आँय याओ। चलू दुनू गोरा भगै छी आ जे होती से बात नहि बुझल जेती। एते दिन से बात जे करै छी तऽ ओकरो ती माया नहि अभी हवा आँय। लू ने तऽ ठीक है, अबै छी हम बाइक लऽ के अहाँके घरके साइडमे रहब, मुँह कान झाँपि लेब। अहाँ अबै छियै? अहाँ आउ बाइक लऽ के आ हम रोड पर जाइ छी, बुझलियै? आ हम मुँह कान झाँपिके मास्क तास्क लगाके केओ नहि देखतै से, बुझलियै? हम अबै छी लू, आ टेंशन कुछोके नहि करब, हम अबै छी लू। माय। कथी कहै छ? लइयो ना टोला पड़ोसा के जनी जात के बजा के गीत गाबला। कहलियै अबैत होतै तब उठाबऽ ने। तऽ अहीं उठैयौ ना तऽ हम सब लगले गा दै छी। हाँ। आ कह, साझा दियो साझा दियो आ घर के लक्ष्मीनिया हे, साझा बीतल जाइया। आ साझा दियो साझा दियो आ घर के लक्ष्मीनिया हे, साझा बीतल जाइया, बीतल जाई। हाँ मौसी। गे कतऽ जाइ छै पोती आँय? आई गे मटकुआ ये घर से बाहर कतऽ जाइ हो? कतऽ जाइ छी गे? जाइ छियौ। चलू चलू। आ बचपन सँ खेलल गे पोती आ दाई के अंगना मागे। आ बचपन सँ खेलल गे पोती आ दाई के अंगना मागे, आ कुछ दिन में होए जबे बीरान गे की आ दुनिया के रीत गे पोती आ बड़ा ए, my. कथी? सुति गा सुति। रे एक भोरे गेलौ काट लऽ कऽ कहे साथी के जाइ छी देब ओकर मतारी कहाँ है फुलझड़ी रे कोइला एना तोरा भेल कथी भेलै या रे कथी भेलौ? कोइला एना हम का स्वीटी कहाँ है स्वीटी स्वीटी काट दिया गेल है काट दिए गेल है हाँ कभी गेलू काट दिए ओ भोरे गेले है दीदी कथी ला हल्ला करी में मान कथी भेलै की जाने गेली कथी भेलै केला जेते हा हा खाइ ले तोरा सबके जे मन हो से घर में कर काट दिए गेल है ये की भेलै है बोलू ना बेला कथी भेलै से तऽ बाजू में मान रे बेटा रे कथी भेलै या पहले बैठू तो हां केना हम दू आइ रे कथी भेलै हलवाई तलवाई अरे धोखा देलकौ। कथी होतै भरि गाँव हबरा है जीजा कथी भेलै देखियो ना जे स्वीटी चलि गेलै ओहि के है खुदरा स्वीटी चलि गेलै हाँ कतऽ चलि गेलै स्वीटी कतऽ चलि गेलै भाई के बियाह करल तू रे रे हम नहीं पतियाबौ हम घर में देखै छी कहूँ आयल होतै देखै छी हम घर में तोरा सबके कनिको ध्यान न कि कतऽ जाई की करे बियाह लागल है आ ये पहले सोच समझ के बेटी पर कलंक लगाओ के बिना सोचले समझले नहीं कहो कि बेटी भाग गेलै मोबाइल है ना मोबाइल फोन करै छियै सोच समझ सुनते तऽ कथी कहतै रे बेटा रे कथी ने कथी लिखने है देख देखथिन तऽ देखिए देखियो तऽ जीजा के भाई के भाई हम अपना मन से बियाह करऽ जाइ छी हमरा तो सब नहि तकिहे तो सब जे बियाह करै छलै हे से हमरा पसिन नहि है हमर अपन दिल के राजा खुदरा ओकरे संगे बियाह करबै गे भाई गे भाई रे गला कट गेलौ रे बेटा गे भाई गे भाई कटल हमरा भाई गेलै गे गे भाई गे भाई कमी नहीं छोड़ले गे भाई गे भाई या कथी के कमी हम सब करी रे बेटा तोरा सबके वजह से आइ भऽ गेलै आय हम की जाने गेली कि हमर बेटी घर छोड़ के जा रहल है तक ले कुछो के कमी हम नहीं कैलिए दीदी बेटी कत जाई अब ई केनको त भनकी राख पड़ी न अब देखी सब चीज गना गेलो आइ 5 दिन के बाद बियाह है आइ मटकू रे देखी कते कनी बड़का फोन नाव फोन लगाई कनी फोन लगाई रे बाबा फोन लगैयो ना ब्यूटी गे भाई गे भाई गे कटक तेरा भाई गेलै फोने नहि लगे है फोन नहीं लगे इज्जत देख रे के माटी में मिला बेटा देले कि पूरा इज्जत और माटी में ये हम नहीं बुझली कि एहन भविष्य स्वीटी हमरा नहीं मालूम छल कि एहन घटिया काम करते के दैया रे गला में चक्कू लगा देलको रे बेटा बाप रे बा नहसी गेलै गे पूरा शौक में समाज आगि में उठा नहसी। देलक हमरा टोल के आदमी सब कथी कथी एकरा न मालूम है घर में कथी तू कथी करैत रहै छी घर में ये हम की जाने गेली कि उ घर छोड़ के जाय है हम की जाने की गेली घर छोड़ के जाय है मतलब बच्चा हमर की करे है से मताई के देख देख करक चाही ना हर हिसाब लेबक चाही ना जीजा हमरा की जाने गेली है बियाह है आई कार्ड बांटल है भेजल की ओकरा तू ना बांट सकत रहले कार्ड ये कहै छलै साथी के जाइ छी काट दिअ ओहि लागी हम कहलियै जाय लागी कथी कहू दीदी रे कनिया किया ना गेलै हम कह चली नहीं जाए हम किया ना गेली भाग जाता आइ काल्हि के बाल बच्चा कत्तू के अपना गार्जियन के नहीं छोड़े हम कता केकरा कोन मुंह देखबियै हम यही तो सोचू कि बाराती हती तो हम कथी कहबै बाराती के गे माय गे रे हम की कहबै जे सारू होइए गेल छलियै सारू के बचबी भाई गेलियै हम्म? कोन मुँह लग के जायब हम अपना गाँव में कर कुटुम्ब में ही नहीं होत टोलाई में ही नहीं होत हलवाई डीजे वाला कथी कथी करते बेना तेना सब दऽ देने है सब उड़ि गेल माय ओ सारू ओ पता लगाउ ने कतौ होतै तऽ घीच के लाउ ने ओहि सार के हम खुदरा के सार के खुदरा खुदरा कऽ देबी ओकरा हम। कहू ने अरे कनिका नेता ने हमरा पाठ नहीं है ओकरा तऽ जिंदगी भर जेल में सड़ा देबै पहले ओ सार के ओकरा बाप के घीच के लाबे पड़तै कि जाइ छै ओकरा बाप के पहले घीच के लाबे हम बाप हमर दाइ सबके छोड़ू नहीं दो जते पावर है लगा दियो जते पाई खर्चा होय रे इज्जत से बढ़ के पाई न है इज्जत बच कतऽ गेल बेटी जखने चलि गेल तऽ इज्जत लेने चलि गेल ना ए चुप तो जैसे बजै छै जीजा अहाँ कुछो तो करियो ओ कोई मर्दा होते तो कुछो नहीं होए वाला है हमरा लाग रहल है लेकिन जीजा अहाँ कुछ तो पता लगा अहाँ के जान पहचान होते होबो हाँ बउआ शोर सुर से लगाबी वहाँ के बहुत चिन्हार हबे नेता उता सब ठीके है पुलिसो में अपन पैठ है या नेतो में सही समाज में मालूम पड़ती तो नाक कट जती हमरा के माई ई के बात तखन नहीं बाजू नहीं बाजू अस्थिर रहू जीजा बराती आवे से पहले ही जल्दी जल्दी काम अथी कर दियो। न कनबे खिचबे लोग सुन तो अरोस बेटा परोस वाला के। के कोई कहि देती बाराती रुकि जेतै। क्यों ना भीड़े छी, बुझली कि नहि? कनी जीजा अपने से भीड़ू। देखै छियै।